मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। ना जो ना सब दुख हमरे कपार पे दे देने छी। बकरी रे, पठरू रे, पेरवा रे, मुर्गा रे, मुर्गी रे, कौन भेल? एक तऽ हमरा समस्या पड़ल। भगवान एते गोड़ा के छप्पर फाड़ि के दै छौ, हमरा लग कथी करना छौ? छप्पर में टाट लगा लेना छौ। यौ सुनू ना, एना सुनू ना, कथी कहै छियै? एतेक दिन भए गेलै, एतेक कए बरिस ने कए बरिस भए गेलै बियाहके, हमरासँ नहि भेलै धिया पुता, तऽ हम कहलियै जे दोसर बियाह करि दै छियै। दोसरो बियाह जे करि देलियै तऽ ओकरोमे नहि भेलै धिया पुता। आब केना करबै कहू तऽ? धिया पुता किने वाला चीज छै? बाजार से कीन के ले आनिया। किनै वाला नहि छियै। आ पोसिया में भेटै छै? कोसियामे तऽ नहि भेटै छै। कोनो ने कोनो उपाय तऽ करय पड़लै ने। की करऽ पड़तै? आकाश में सीढ़ी लगा दे, भगवान से भेंट, ओठना से नसीब लिखा के या, आ नहीं तो ओते डायरेक्टे बच्चा दे दे, तू भेंट हेतौ। केना ए, सीढ़ी लगा कऽ आबै छै बच्चा? लोग कहने टेंशन से मरल जाय छै, एकरा बच्चा बच्चा बच्चा। की करिए, रोड पर से आनि लिए लोग का बच्चा का? रोड पर से नहि आनू, हम कहै छी रोड पर से आनै ला, लेकिन कनिएको सोचू तऽ गामके लोग सुन की बजैत हेतै? कहैत हेतै दुइ दुइटा बियाह करि लेलकै तबो नहि एकोटा धिया पुता छै। अहाँके तऽ नहि कहै छै लोग, हमरो नहि कहै छै लोग। हमरा विचार से की कर, ओहिमे का नुआ वजराले पेट में का आ खूब जे छै जे बड़ लोग के आनि लगै छौ तऽ पेट उगे का 4 दिना 5 दिना टोल पे घूर, टोल पे घूर भी बाजार हजार जेबी, अपने लोग कहते हाँ आब एकरा होनिहारी छै, होनिहारी छै, तब नहि बजते कोइ। हाँ, तब हेतै तऽ कटहर पेट सटकि जेतै तऽ लोग नहि एतै धिया पुता देखै लए। 4 4 बरिस 5 5 बरिस के बाद मे भेलै, जाइ छियै देखबै। तऽ कहै छी गाम पर अहाँ लोग सब बजैत हेतै, अरे भाई नहि छै तब ने बजै छै, रहितियै तऽ बजतियै। से हम कहै छियै भगवान के, हे भगवान टाट लगा लेना जा हमरा आर ला। टाट लगा लेना छै। हम की कर? पहिने मुँह लगा लटका के बैठल रह, की कर? मुँह लटकाबै छियै? जोर एहिठिना से लए कऽ दिल्ली तलिक नहि करै छियै की? एहिठिना से लए कऽ पटना तलिक नहि करै छियै की? कहू तऽ जोर कम करै छियै? करिते रहू जोर, ओहिना जायब धिया पुता। बाते ने बुझै छै। यौ तखन से हम सुनै छियै गुदुर फुदुर गुदुर फुदुर, कथी गुदुर फुदुर कहै छै यौ? हे ले बकरी पजबाय करै छलै तऽ महात्मानिया कहै छलै कि हमरे चर्चा करै छै, से बात छै एकरा। हाँ तऽ कथी तखन से सुनैत सुनैत हमर कान फटि गेल। लोग एना कोनो बात अरे करै। सुनू तऽ हम कहै छियै हमरा से बात करू तऽ हमरा से बाते नहि करै छियै। आब जेठकी लगन हम गुदुर फुदुर करैत रहै छियै आँय? ले, एको छिन बैठै छियै, एको छिन हमर लग। अहाँ सुनू ने, हम कथी सुनी? कहले या बैठ एतऽ, एतऽ बैठ, अब तोरा संग फुदुर फुदुर करबो, बैठ फुदुर फुदुर वाली। हाँ ले कर फुदुर फुदुर कर। मन तऽ एहन जरैया ने हमर से कहू मत। जेदिना से एलियै घर अंगना में तेदिना से तऽ जरिते छी, आ जरत जरत जरले छी। हाँ जरे जरे जरले छी। हाँ तऽ वएह छलो खमनीक तऽ ओकरे संगे रहती, हमरा से बियाह कथी ले करली? चुप, अहाँ दिया नहि बजै छी हमरा सबके। तऽ ककरा दिया बजै छियै? एतेक दिन भए गेलै बियाह शादीके, एकटा धिया पुता नहि छै, लोग सुन टोलमे बात काटै छै। वएह दे एकरा कहै छियै जे एकटा रहत, ये हमरासँ नहि भेलै धिया पुता तऽ दोसरो करि देलियै, ओकरोमे नहि भेलै, आब कोन उपाय कयल जाय? तऽ अहाँ दे किया बजबै हमरा आरके? हमरा आरके मरै छै दिन दुनिया ल, आ ई मरै छै मन दुनिया ल। हाँ तऽ की तऽ जो ने हमरा लगन रहै छी से हेतै? आँय रहै छी तऽ जेठकी लगन, या जेठकी तऽ हेबे ने करै छौ। आ तोरा नहि रहै छौ? कहाँ रहै छी? कखनो रहै छी एको छिन? अखनी छै ने। हाँ तऽ अखन, अखन हेतै? आँय ए, तऽ दही चूड़ा खा ले तब हेतो। टेंशन से हमरा कपार फूटल जाइए। अब हमरा मन नहीं है एकरा आरके मुंह देखी, अब तऽ मन है जे दोसरे बियाह के गान। हाँ 10टा बियाह करके आनि लू। तो डीह के ओगरे ले चाही ने बेटा बेटी। हा कोनो न कोनो उपाय तऽ हेबे करतै ने। 10 टा बियाह करनाइ जरूरी तऽ नहि छै। दवाइ दै दारू वाला करतै। हेतै ने तऽ भगवान देतै छप्पर फाड़ि के। अहाँ तऽ सबर तऽ करू। तऽ एते दिन लगे भगवान छप्पर नहि फाड़लक हो? धो, की बजै छी अहाँ? तोरा अल्लाह हमरा बैठेके हमरा नहि ओते फुर्सत जो। या अने आओ, बैठू, आओ नहि यौ। खुदे क्यों अने, खुदे क्यों ओना करै छियै? एक क्षण बैठै छियै, शांति से गप करबै, बुझबै की हेतै, की उपाय निकालै लए पड़तै से। नहि, खुदे क्यों ओने, खुदे क्यों ओने, खुदे क्यों ओने। शांति से नहि गप करै छी तब तक क्रांति नहि होइ छै, आ जब तक क्रांति नहि हेतै तब तक धिया पुता हेतै आँय? हाँ, तऽ से तऽ कहू। नहि हेतै ने। तऽ कहल जाय, कथी उपाय निकाल जाय? उपाय हेतै ने कोनो। कोन उपाय हेतै? लगाउ, कोनो उपाय हेतै तऽ लगाउ उपाय। जाबत तली कोनो उपाय नहि हेतै, बुझली छोटकी? हाँ। बड़की, सुनि ले, ताबत तली हम घुरि कऽ घर नहि अयबै। ई कोन बात, घुरि कऽ घर नहि अयबै अहाँ? अरे, हम बुझबै ने से। अहाँ कोन उपाय करि कऽ अयबै से? हमरा पे छोड़ि दे से बात की। हाँ, हेतै। हेतै, लिए जाउ, देखै छियै ले, कोन उपाय कोन? करि कऽ आबै छियै। अरे, कोनो ने कोनो उपाय करिए के यौ। हाँ हाँ, आउ, देखै छियै। तोहर के टेंशन नहि ले की। नहि लेब टेंशन, जाउ। नहि ले, कहै छै धिया पुता नहि हेतो। देख देख, एहन हेतियो कहियो? ई ककरा उठा के आनि लेलियै यौ? बेटी छै, बेटी गोद लेलियै यौ। बेटी गोद लेलियै? हाँ। ए। अहाँ कहै छलियै जे किछो नहि कर सकते भगवान, भगवान कतऽ छै? आ तेहन सुन्दर हीरोइन बेटी देलकै। देखी, हाथमे झुनुर झुनुर, टांगमे झुनुर झुनुर, जूता देखी ने लंदन के, आ देखैमे कते कूट लगै छै देखैमे। अपना आरके जिंदगी सफल। सफल लइए के छल अहाँके गोद तऽ लड़का के लेतियै, ई लड़की के किया उठा के आनि लेलियै? 20,000 के तीरत? देखले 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 देखले, मुँह बसल जोगा थुथना झाड़ि देबो। भैया, देखिए, जेठकी आनलक लड़की के। ऐ पर फुट्टा। ऐ। तू गेली उपाय करे ला तऽ छौड़िए भेटलो। हाँ। हाँ। एकरा में ओते 25 लाख दहेज तू ही तिरभी? हाँ। काल्हि भरत बियाह कर के ई चल जेतो दोसर घर तऽ कहैत रही, ई घर दे, ई घर दीवा सुन देखै लेल चाही हमरा। तऽ यहाँ देखता। अथी ई छोड़ ने। किया छोड़बो कर? अरे ओ तारी। ओकरा कतऽ ऐ। उठा के आनली? हाँ, ओकरा कतऽ से आनली तू उठा के? जतऽ से आनली, आज न राखिए भी तो तोरा ई नोच चल। अरे ओ चोरी करो तो की रो? नहीं राखबै ओकरा, नहीं। गे। छौरी के उठा के आनलक यऽ। उपाय करल जाइ छै, उपाय यहाँ उपाय छौ कोर फुट्टा कही के? देखियौ। यहाँ उपाय छियौ। अगर निठेरी सब तब ने उपाय एकोटा करबै। मुसरियो भेलै अखनी तली की। फेर बजलै, हमरा आर के मुसरी नहीं भेलै, हमरा लड़की नहीं चाही, लड़का नहीं चाही। चाही। छौरी उठ गोदी लऽ के एली तऽ छौड़ा लऽ के एती, छौरी के किया आनली? तोहर के मन मन जो घी से चिकन छोड़ा देते उपाय लोग। लगाइ छै उपाय। हमरा आर के मन चिकन छै तब ने छियै अखनी तक मिल के रहल। आ छोड़ी, आ छोड़ा। बच्चा खातिर तऽ झगड़ा नहीं केलिए हमरा आर के। आ छोड़ी, आ छोड़ा में कोन फर्क छै गे? बहुते कोन फरक फरक छै, बहुते फरक, आकाश तोरा धरती ई फरक छै। फरक, तोरा ई फरक। फेर भऽ जाइ छै कोर फुट्टा। या तऽ। चुपे रह तू, जतऽ से ले ततऽ जे नहि जाइ ले तऽ खाना सटका देबो तोरा। कोर फुट्टा कही के। जाओ ने, जते साल तते दे ना। ये एकटा टेलू गाड़ी हेतै, एक गिलास पानि देते, कतौ से हँसल भसल। कमाई के रग छौ कोर फुट्टा, उठा के आनली? 25 लाख 30 लाख तू ही तिरल जबी दहेज में? हाँ, एखन तक तऽ एकटा घर नहि बनाइ अछि, लड़की उठा के आनि लेलक। घर बनाई के रह गे ना, छौड़ी के दहेज तिरल उठा के आनलक गोद तोरा में। के बच्चा जनमाबे के रख छौ? फेर बजै छै एतऽ या। जा, बच्चा देखै छै तोरा करी। जते साल तते दे। नीक से बजै छौ। के या कथी सब? जा ने ये। कथी समझै छी कोर तऽ फुट्टा? कहि। हाँ, ठीक है तऽ कही, ठीक है तऽ कहिया। तोरा नीक लगै छौ? तोरा नीक लगै छौ? तऽ नीक नहीं लगता है, हमहूँ मारब। जे जते साल छै तते दे तऽ। नहि रखबी? नहीं। नहीं राखबै, दे या ओकरा जतऽ साल लड़का है, जे आब तऽ लड़का है तऽ लड़का लेके आउ तब रह देब, नहीं तऽ नहीं रह देब। अपना तऽ रोग छौ ने गे पिलुआई गे मोटकी, आ लोग बच्चा के दूसै छी। लड़का लड़का सस्ते में आबै छै। अरे पिल्लू तू दहेज बा। तिरबी ओकरा? आ पैसा नहीं तिरबे 25 लाख, हमर बेटी लव हे मारे अपने से मिलान कए के बियाह करते। हाँ, लव मैरिज करै छै। आ नाक नहीं कटा देता आय बेटी? गाम समाज के लोग तोरा बड़ नीक कहतो, कहतो ए भला आदमी छियै। गाम समाज, गाम समाज करै छी। 10टा बेटा हेतै तैयो कहि दियौ लोग जे एकरा 10टा बेटा छै, 20टा बेटी हेतै तैयो कहि दियौ एकरा एकरा 20टा बेटी छै। बात तोरा गाम समाज जे छै ने, अपना नीक काम कर, गाम समाज नीके करतै। एहि गाम समाज नाक कटा देतौ, मुँह कटा देतौ, ए, मुँह वाली। सुनतो ना गाम समाज के लोग, ये तो पंचायती बैठा के मन ठीक कर देतो। गाम समाज के लोग जे छै से तोरा किछो करबही तऽ बजबे करतौ। कह दे केहन ढुनमुन ढुनमुन करै छै, मुँह लगै छै मूर्तिए जकाँ। राखि ने लिअ, अहीं मुँह जकाँ लगैए छोटकी ये। से तऽ सही नहीं राखबै। ये जेठकी सहिए कहैया, आइ काल्हि किया नहि राखै छै? बेटियो नाम रोशन करै छै। राखि लिअ, आब की करबै, आनि लेले छै तऽ आउ कते सुगा। नहीं राखबै, नहीं राखबै। ई जतऽ साल लग ततऽ दे आबऽ पड़तै। नहीं राखबै। बड़की माँ, हमरा घरमे रहि दियौ ने। मानि जाउ ना। छोटकी माँ, हमरो रहि दियौ ने घरमे। अरे बाप रे बाप! माँ कहलकै जे केहन हँसली का माँ शब्द केहन होइ छै गे पिलुआ, ई कहना है तो अखनी देली कोई माँ। से तऽ सहिए कहै छै। हमर बेटा एनी तो गो गो बोली केहन बजै छै जेना कोयली। हँ यौ, हमरो बहुते पसन्द पड़ि गेलै। की कते हेतै, राखि लै छियै आब, लेकिन कमा के जे नहीं आनली, बियाह जे नहीं कली एकर, तऽ तोरा नहीं रह देबो घर। धिया पुता भेलै तऽ आब कमेबो ने। आइए से हम जाइ छियौ कमबै लए। कहू तऽ माँ कहलक तऽ कते मन खुशी भेल अहाँके। हाँ हाँ, भेलै बहुते मन खुशी। एक बेर हँसी ने, जबरदस्ती हँसी हँसी छै, हँसियो तऽ छोटकी है। हम तऽ बहुते खुश छियै यौ। हम जाइ छियौ कमबै लए, जाब पैसा टका हेतौ मजबूत से घर बनेबै, हमरा बेटीके बियाह करबै। जा। जाओ। आइ तऽ हमर सेहनता पूरा भए गेल। भेलै ने? हाँ, अरे बाप रे बाप, तब कहीं हमरो सेहनता पूरा भेल। हमरो सेहनता पूरा भऽ एक गेलै। बेर चुमा ले दुनू गोरा। आ जे बेटा। अरे बाप रे बाप।